आइ अहाँ सब गोटा के एकटा एहन शहर में आनने छी जे शहर के नाम छै दरभंगा। एहि शहर में बाबा कुशेश्वर बसै छै, जे कि दरभंगा से लगभग 45 किलोमीटर आगू बाबा कुशेश्वर के गाम पड़ै छै, जकरा कुश के जल कहल। नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपम। नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुं व्यापकं ब्रह्म। Serving Lord Shiva from 1960 here up till now, and this time I am 74 years because I was born in 1940. जे मनोकामना रहै छै, जे कबूला रहै छै, से पूरा होइ छै। चलू। वासं भजेऽहं नमामि शमीशान निर्वाण रूपं विभुं व्यापकं ब्रह्म वेद स्वरूपम्। I am serving Lord Shiva from 1960 here up till now, and this time I am 74 years because I was born in 1948. और कहावत सुनिएगा हमसे तो सुनिए, he is real human who has real humanity. If he has not real humanity, he is not a real human because he has nothing knowledge. What is the pain of any other? और बच्चे लोगों को अपने बच्चा जितना है परिवार में, all childrens are educated of my family, not uneducated. और बच्चे लोगों को हमेशा ये शिक्षा देते थे, life is struggle and struggle is life. गलत है? नहीं। If you will do your duty honestly, God will help you sure and certain. If you will be careless, God will help you nothing, because it is really said that God helps those who help themselves. गलत है? बाबा, कब से आपका सफ़र यहाँ पे जो ये फूल बेच रहे हैं अभी भी आप, और कब से ये सफ़र रहा है आपका जो फूल बेचने का? ये तो 1960 से ये करते आया हूँ, और बीच में आसाम में रहते थे। I have no any kind graduation and qualification, although I can speak in English language because I lived 20 years in South India, where is production of oil and natural gas. और तो सर, आपका बाबा जो आपका जो बेटा है वो लोग क्या करते हैं? There are 4 daughters and only 1 son. 10 years ago he was living in Bombay, and this time he is living with me here. वो लोग आपका हेल्प करते हैं? हमको हेल्प का ज़रूरत ही नहीं है, because I am selfish this time and my age is 74 years. I am not begging to any children give me something. कितना कितना पढ़े आप, एजुकेटेड कितना है? वैसे 8 9 तक बाबा पढ़ते। कुशेश्वर का क्या इतिहास रहा है यहाँ पे? बाबा कुशेश्वर का इतिहास हिंदी में कहेंगे, इंग्लिश में नहीं कहेंगे। ना, हिंदी में बोलिए। हाँ, ये बहुत बड़ा जंगल था, जिस इस तरह के 50 गाछ मैंने देखा वृक्ष, और एक छोटी सी बछिया आई, ये गाय की झुंड जो चल रही थी उसमें एक बछिया आई, कुमारी छोटी बछिया इतनी बड़ी, वो गाय की बच्ची, और वो खड़ा हो गई, खड़ी हो गई उस जगह, और उसके स्तन से दूध गिर रहा था उनके ऊपर। बच्चे लोग देखा और घर पर जाकर बड़े बुजुर्गों से कहा, बड़े बुजुर्ग विश्वास नहीं किया। एक जिद्दी लड़का वो पकड़ के बूढ़े को ऐसे खींच करके ले आया दिखाने के लिए, जो देखिए बछिया के स्तन से दूध गिरता है या गलत मैं कर रहा हूँ। बूढ़े लोग आया, देखा और आश्चर्यित हो गया। ये बात सारी जगह फैल गई। बाद में बहुत लोग उनको खोदने के लिए आया, खुदाई करते करते देखा तो बहुत बड़ा पत्थर का ढेर मिला जिसे वो खोद नहीं सका। रात में सपने देते हैं, मैं यहाँ से कहीं नहीं जाऊँगा, तुम्हें हमारे प्रति यदि श्रद्धा है, प्रेम है, तो तुम इस जगह मंदिर बना और फिर मेरी करिश्मा दे। यही इसकी कहानी है। और प्रभु की लीला विचित्र है, ये स्वयंभू हैं। क्यों? तो ये स्वयं निकले हैं धरती से, इनको किसी ने स्थापित नहीं किया, कोई नहीं लाया है यहाँ। यही इतिहास है। एकटा एहन शहर में आनने छी जे शहर के नाम छै दरभंगा। एहि शहर में बाबा कुशेश्वर बसै छै, जेकि दरभंगा से लगभग 45 किलोमीटर आगू बाबा कुशेश्वर के गाम पड़ै छै, जकरा कुश के जल कहल जाइ छै। कुशेश्वर बाबा के ई देख रहल छी पोखरि, जाहिमे एखन तऽ फूल माला फेकै, लेकिन गंदगी छै, लेकिन साफ सुथरा करैके किनको ध्यान नहि। एहिपर कतऽ किनकर ध्यान जाइ छै से कोनो जरूरी नहि छै। एक बेर फेरसँ अहाँ सब गोटाके रूपम हृदय चैनल पर स्वागत अछि। हम प्रॉमिस केने छलहुँ जे अहाँ सब गोटाके मैथिलीमे ब्लॉग्स आनब और अहाँ सब गोटाके जे मिथिलाके बात छै, मिथिलाके पहचान छै, ओहि सब चीजके बारेमे बातचीत करब। चलू, हमरा साथे एकटा पंडाजी बैठल छथि, हम हुनकासँ बातचीत करबै छी एहि पोखरिके की छै इतिहास और संगे बाबाके दर्शन करबै लए सेहो लए चलब। की नाम भेल बाबा अहाँके? अमित झा पंडा जी। सबसँ पहिले ई पूछै लए चाहब, बाबा कुशेश्वरमे जे एतऽ पंडा सब एलखिन हुनकर की इतिहास छै, की खिस्सा छै? हमसब मलंगिया गाँव, मधुबनी जिलाके मलंगिया गाँव छै, ओहिठामके बसिन्दा छलहुँ। ओहिठामसँ हमसब बाबाके, हमर पूर्वज बाबाके पूजा करै लेल एला। दू भैयारी रहथिन, दुनू भैयारी एलखिन, पूजा केला और छोट भैयारीके पवित्री नहि खोलैके कारण हुनका भोजनमे घीके स्वाद आबऽ लागलनि और ओ ओहि दिनसँ महादेवक सेवक बनि गेला। ओ सोचला जे बाबा आब हाथ पकड़ि लेलथि तऽ हम आब हिनके लगमे रही, तऽ ओ एतऽ बाबाके सेवा सत्कारमे अपन लागि गेला। एहिठाम जे छै से पहिने मन्दिर सबके निर्माण तऽ नहि रहै। एतऽ जहन मन्दिर भेलै तऽ सकरपुराके रानी हुनकर नाम भूलि रहल छियनि, ओ बनेलखिन मन्दिर। और जहियासँ मन्दिर छनि ओहिएसँ ई शिवगंगा पोखरिके निर्माण ओहिके बाद कयल गेलनि। ई हिनकर नाम शिवगंगा पोखरि अछि। एहिमे स्नान कऽ के बाबाके पूजा करल जाइ छै। ओहिके बाद एगो अन्दरमे चंद्रकूप छै, जाहिसँ बाबाके जल भरिके जलाभिषेक होइ छै। मगर हमर सबके विधायक, भूतपूर्व विधायक स्वर्गीय शशिभूषण हजारे जी एहि साफ करेबाक लेल 3 बेर प्रयास केलथि, मगर मिट्टी अन्दरसँ एते सड़ि गेल छै जे ई साफ होइके नाम नहि लै छै। एकरा साफ करेबाक लेल बहुत प्रयास केलखिन मगर साफ नहि भऽ पबै। अगर साफ नहि होइ छै तऽ फूले माला देख रहल छी फेकल छै, तऽ इहो सब चीज पर कनि मनि तऽ ध्यान, अहाँ सब पंडा छी तऽ? हँ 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 हँ, एतऽ जे छै से ध्यान राखल जाइ छै, मगर कते लोक ध्यान राखतै? आब मानि लिअ नहि केओ छै, एलै फेक देलकै। घरमे जे पूजा पाठ होइ छै कुशेश्वर स्थानके और आम नागरिक छथिन, हुनकर घरमे जे पूजा पाठ होइ छै तऽ लोक कहै छै कि जे फूल निर्माल जे छै से अन्यत्र नहि फेकल जाय तऽ जल प्रवाह कऽ दी। तऽ जल प्रवाहमे जे छै से आदमीके आओर नहि किछु सुझै छै तऽ एहि पोखरिमे आबिके जल प्रवाह कए दै छथिन। तऽ ओहि लए कऽ ई गन्दगी जे छै से एतेक देखल जाइ छै। आब सबसँ बड़का बात तऽ ई छै जे बाबाके मन्दिर छै, बाबाके मन्दिरमे स्नान कऽ के एहि शिवगंगासँ लोक जाइ छै आ तहन जलाभिषेक करै छनि। मगर की करबै, एतुका जे छै से एगो अहाँ ई कहि सकै छियै जे मजबूरी भऽ सकै छी। देख सकलहुँ, बाबा से बातचीत करेलहुँ और चलू ई देख सकै छी एकटा नजारा जे छै से बहुत सुन्दर और एहि मट्टीके जे छै से सड़ि गेल छै, ताहि दुआरे एकर एखन कहलथि हन जे पूर्व एतऽ नेता सब छलथि और एखनो जे भी छथि मिथिला मैथिलीके लेल काज कए रहल हन, हुनको सबके कनि मनि एहि चीज पर ध्यान जरूर देबाक चाही। और आगू बढ़ै छी, चलै छी ओहि धारा पर, ओतऽ बातचीत करबै छी और बाबाके मन्दिरमे लए जायब, बाबाके की छै इतिहास से अहाँ और बाबा कुशेश्वरके की छै इतिहास से बाबाके अंदर पहुँचब और बाबाके जतऽ प्रतिमा छै, बाबाके जतऽ शिवलिंग छै से अहाँ सब गोटाके बतायब। और जिनका मोनमे जे मनोकामना रहै छै, जे कबुला रहै छै से पूरा होइ छै। चलू अपन कैमरा पर्सनके संग लए चलब और बाबाके मन्दिरके अंदर चलब और बाबाके की छै खिस्सा, की छै इतिहास से बतायब। सबसँ पहिले ई देख सकै छी इनार, एकरो किछु हेबे करतै राज, किछु हेबे करतै इतिहास, किछु हेबे करतै खिस्सा। दूर देख सकै छी किछु ही दूरी पर, लगभग एतऽसँ 15 से 20 फीट के दूरी पर बाबा कुशेश्वर के मंदिर और बाबा कुशेश्वर के इतिहास जानै चाहब एतुका की छै इतिहास। और हमर सबके जे ब्लॉग्स छै, एहि ब्लॉग्समे अहाँ सब गोटाके बाबा कुशेश्वरके जे इतिहास छै से आइ जना रहल छी। और एनाहिते किछु मिथिला घुमायब, किछु मैथिली सुनायब और एतुका पंडा सबसे बातचीत करब। चलू सबसँ पहिले एकर की छै इतिहास से नगरी में गली गली मोहल्ला मोहल्ला में पंडा जी मिल जेता और बाबा के जे पूजनीहार, बाबा के सेवक से हरेक जगह, हरेक गली, हरेक मोहल्ला में मिलत। तो हमरा साथे एहि इनार के की छै विशेषता? चंद्रकूप छै। चंद्रकूप कहि रहल छथि, जकरा मैथिल भाषा में इनार कहल जाइ छै। ई तऽ आब गाँव घर में नहिए मिलत, लेकिन बाबा के प्रांगण में एखनो छै। तऽ एहि बाबा से हम बातचीत करै छी, एहि चंद्रकूप के की छै इतिहास? एहि चंद्रकूपक ई इतिहास छै जे एकर जल और गंगा जी के जल यदि आनल जाओ तो दुनू सेमे भऽ जाइ छै, सेम स्वाद, सेम कलर। एहि जलक विशेषता छै जे एहि जलसँ महादेवके श्रृंगार होइ छनि बाबा कुशेश्वरके, आ सदियोसँ भऽ एलैए। ने ई कहियो सुखाइ छै आ ने एकर कहियो जे अहाँ उड़ाही भऽ सकै छै। पानि जे एहिमे जल जे रहै छै से साफ सुथरा रहै छै, एकदम साफ सुथरा, और जल गहरा बहुत छै। कहले चलू अहाँ सब गोटाके एतऽ लए जाइके कोशिश करब और देखायब। एतऽ जे छै से मोटर वाला सिस्टम कए देल गेलै हन, देख सकै छी। एखन तऽ डोलसँ निकालल जाइ छै, जखन बहुत भीड़ भड़क्का रहल तऽ मोटर चलै छै और एहिमे से पानि जे छै, जल जे छै से कहले तऽ गंगा, और एहिमे कोनो नहि एकटा कछुओ सेहो देखा रहल छै। अपन कैमरा पर्सनके कहब ओतेक जूम तऽ नहि कए सकै छै, लेकिन एकटा कछुआ बाबाके कुम्भ, बाबाके इनारमे सेहो छै। एखन बाबाके श्रृंगार चलै छै और अपन पंडाजी सबसे बातचीत करब और ओहि अंदर जायब और बाबाके श्रृंगार जे छै सेहो देखायब। ई बाबा के दीप जे कि 24 घंटा जरैत रहै छै, एकर की छै खिस्सा से एहि पंडाजी सबसे हम पूछै छी। की नाम भेल अहाँके? हमर नाम भेल नरेंद्र कुमार झा जी। पंडाजी, एकर की छै दीप जे जलै छै, एकर की इतिहास छै, कहिया से जरि रहलै? ई बहुत जबसँ बाबाके शिवलिंग स्थापना भेलैए ओहि दिनसँ ई बाबाके दीप जरि रहल छै, बुझलियै? तऽ ई जे बाबाके कृपा छै, एहिमे अगर तेलो नहि रहै छै तखनो आपरूपी जरत रहै छै। मतलब तेल नहि रहै छै तखनो जी। देख सकै छी अपन कैमरा पर्सन के कहब अहाँ सब गोटाके देखाबैके कोशिश करता बाबा के ई पीताम्बरी, और पीताम्बरी में एकटा दीप जरैत, और ई कहि रहल छथिन बाबा जहिया से एतऽ प्रकट भेलखिन हन, बाबा के जहिया एतऽ आनल गेलै, बाबा जहिया एतऽ एलखिन हन तहिया से बाबा के इतिहास रहलैए। और बाबा के एखन जे छै से श्रृंगार से चलि रहल हन, देख सकै छी बाबा के पूजा। और एतुका पंडाजी सब जे छै से बाबा के पूजन कए रहल हन और बाबा के आब किछु देर में जे छै से श्रृंगार शुरू हेतै। श्रृंगार देख चलियो बाबा के अद्भुत श्रृंगार, श्रृंगार देख चलियो बाबा के अद्भुत श्रृंगार, श्रृंगार देख चलियो बाबा के अद्भुत श्रृंगार। एक एक फूल चुनी गूंथल अनेक फूल, एक एक फूल चुनी, एक एक फूल चुनी गूंथल अनेक फूल, बाबा के गले शोभे हार, श्रृंगार देख चलियो बाबा के अद्भुत श्रृंगार, श्रृंगार देख